अनाद अहिल्या भारती मंडन उदयन और बाबा विद्यापति के लोरिक सलहेश दीना भद्री गैका बंजारा आरिक बान्हक घूरक नौरी बहकनी समेत सबहक मिथिला विभूति ये पार्लियामेंट में पहले छला शपथ लेने छला भोगे तो इतिहास रचलन दोसर व्यक्ति भेलन ओहिठुना राज्यसभा में हुकुम देव नारायण यादव जी। लेकिन भाषा मैथिली में लेला ओ जीवेश मिश्र छथि, सौंसे मिथिलावासी और 48 मिथिला विभूति पर्व हिनका संपूर्ण मिथिला के तरफ से सम्मान करियन। एहि लेल ओ व्यक्ति केहन जे कहियो मंच पर एहि ठुना और हरदम कहले जे I am L S M के स्थापना 42 वर्ष भेलै, समारोह 48 वर्ष भेलै। कहले ना बच्चा रही तो पुपरी में ट्रेन पकड़ी, लॉज में रही तैयो, हॉस्टल में रही तैयो, भारी राति भूखल प्यासल आनंद लै छलहुँ मातृभाषा मैथिली के। आई और आई कैबिनेट में भेला, आई तो मैं के ऋणी सलाह रहलन हैं, दोसर के कैबिनेट में सधेल नहीं। ये परसों दोसर व्यक्ति एता, ओ रामप्रीत पासवान परसों आबि रहा है। हम 15 मातृभाषा के सम्मान जे मातृभाषा मैथिली में लेलन हैं उनका तीनों दिन में सम्मान हम करबन मिथिला के तरफ से। हार्दिक स्वागत अभिनंदन। अहाँके विश्वास दिलाबै छियै कि मिथिला मैथिली के सम्मान में हम कहियो झुके ना देब। बहुत बहुत धन्यवाद। हमरा पास आई हम सब कोई से सुझाव मांगे छी जे मिथिला के उत्थानक लेल जे जे अपने के मन में विचार हो, ओहू में ज्यादातर जे बाहरी पर्यटक अबैया तो 8 जिला में 90-80% 85% पर्यटक अबैया, जिनमें हमर सबके कतौ स्थान नहीं है। मिथिला दरभंगा के मधुबनी के कतौ स्थान नहीं है, लेकिन ई बहुत पोटेंशियल वाला जगह छै, एहिठाम बहुत संभावना छै पर्यटक के आवक के। निश्चित रूप से अपने सबके जे सुझाव होते ओहि पर हम काज करब। और एयरपोर्ट खुजल, एम्स भेटल, और एयरपोर्ट के अपने सबके ध्यान नहीं होए कि जै दिन शिलान्यास होए आयल रहे ओहिसे एक दिन पहले हम एहि विषय के माननीय मुख्यमंत्री और जे वर्तमान मंत्री उड्डयन रहती उनका से विशेष रूप से बात कऽ के कहले रहिए जे दरभंगा के एयरपोर्ट के नाम मैथिल कोकिल कवि महाकवि विद्यापति जी के नाम पर होय के चाही। हमरा ओ फोन कऽ के कहला, हम कहली जे अपने हृदय के बड़ करियौ, सबसे पैघ बात होतै जे एकर नाम कहीं ना होतै, ओहि पर सेहो विचार कऽ रहल छी। और निश्चित रूप से अहाँ सबके जे सुझाव होतै ओकरा कार्यान्वयन केना होतै, कोन प्रकार से मिथिला आत्मनिर्भर बनतै, दरभंगा आत्मनिर्भर बनतै, दरभंगा विकसित होतै, ओहि 3 विभाग के की भूमिका होतै। श्रम संसाधन है, कहीं ना कहीं बड़ी बहुत बड़ भूमिका छै ओकर, जे लोग नहीं समझ पा रहल छी सामान्य रूप से। आई स्किल डेवलपमेंट ओकरे पार्ट छै। मुदा हम अपन ई सब बात कह नहीं एलियै, हम ई चूंकि विद्वान लोग सब बैसल छै के मंच पर आ नीचे भी, हम ई कह एलियै जे निश्चित रूप से अपने के सुझाव चाही जे ई विभाग अच्छा केना करे, केना मिथिलांचल के कहै छै जे 5टा मंत्री भेटलै, दरभंगो से भेटलै, आगो भेटतै हम उम्मीद करै छी। लेकिन अहाँ सबके आशीर्वाद एहि बात के लेल चाही जे मंत्री तो भेटलै, मुदा आशीर्वाद दियौ जे ओकरा जस लगै जे आगो मंत्री बनैत रहै। ओकरा स्थगित करऽ के निर्णय भेलै तऽ नहीं तऽ भेंट होइत, लेकिन संजोग। और श्री महानंद ठाकुर जी, श्री विद्यानाथ झा जी, श्री विजय चंद्र झा जी अखिल भारतीय मिथिला बैसल मनुष्य रूप में भगवानक साक्षात रूप के सेहो प्रणाम करै छी। और माया तरफ जानी हम तो विद्वान लोग के आइ सुनऽ के चक्कर में एहिठाम छलहुँ, लेकिन समय के अभाव है, किछु जनक जी के और किछु सुनती, लेकिन आइ तक हिनकर तेहन तेहन रचना भेलै जे ओही में ओझरा गेली हम। अब सोझराइत सोझराइत ओकरा पढ़ैत सब जेबी में रखली है, पटना पहुँचब लेकिन पढ़ब सब गोट गोट के पढ़ब। और हमरा अखन बहुत बैजू बाबू कहलखिन जे पढ़ी, तो हम तो निर्णय लेली जे अष्टम अनुसूची में जब मैथिली शामिल भ गेलै तो मंत्री के नहीं ओहिमे शपथ लऽ सकै छी। तो हम जब शपथ लेबऽ के हमरा तो 4 बजे से शपथ ग्रहण रही, 12:15 में सूचने भेल ई भारतीय जनता पार्टी छी, कखन केकरा की दऽ देत कहनाइ मुश्किल। 12:15 में सूचना भेल जे अहाँके मंत्री के शपथ लेबऽ के है। 10, 10:30, 11 बजे हम फोन कलिए माननीय विधायक संजय सरावगी जी के जे हमर पास नहीं आयल भीतरी घुसा वाला राज्यपाल भवन में, तो ई कहलन जे आग आ गया होगा, हमके नहीं आयल अखनी तक। तो कहे विधानसभा में एक बार फोन कर लीजिए। तो हम विधानसभा में फोन कलहुँ, ताबे कोई हमरा उपास हमरा रिसीव करा गेल रहे ऑफिस में कार्यालय में। तो हम तुरंत निर्णय ले ली जे हम मैथिली में शपथ ग्रहण करब। और हम सचिवालय के राज्यपाल भवन से संपर्क करी तो कहलन जे एकरा अनुवाद केना होते, अनुवाद नहीं होते, यहाँ भेजू हम अनुवाद कर ले, हिंदी के मैथिली में बाजऽ के छै हम बाजब। लेकिन संजोग से कनी प्रीत पासवान जी सेहो कहला जे हमहूँ मैथिली में लेब। हम कहलिए बहुत बढ़िया, एक से भला दू। और हम सब मैथिली में ओहिठाम लेली और बड़ा एकर प्रशंसा देश के कई माने हमरा एकटा अपना दरभंगा के लोग रह वाला कनाडा में छथि, ओतऽ से फोन कऽ के ओ हमरा आशीर्वाद देलन जे अपने के हम आशीर्वाद दै छी, धन्यवाद कहै छी जे अपने मैथिली में लेली। आ संजोग आइ तऽ आइ के शुभ अवसर पर अब संजोग देखियौ जे एयरपोर्ट एहिठाम चालू भऽ गेल, एम सेहो आबि रहल अछि। देश के यशस्वी प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र भाई मोदी जी के पूरा पूरा नजर है मिथिला पर। मैथिली में एक दिन उ सेहो ट्वीट कैले रहत, आ हमरा सबसे भी भूल भेल जो ओकरा रिट्वीट नहीं कऽ पैली, बहुत लोग के मालूम होते। और हुनका पूरा नजर मिथिला पर है, मिथिला के ब्रांडिंग केना होइत, मिथिला पेंटिंग, मखाना, पान, माछ सब पर काज देश के यशस्वी प्रधानमंत्री स्वयं कऽ रहल छै। लेकिन एकटा गरीबनी के बेटा जे गरीबी देख के ऊपर देश के शीर्षस्थ पद पर बैठले, तो ओकरा एक एक गरीब के चिंता रहे और चिंते नहीं कलकै, काम करऽ के काज सेहो कलखिन। और कहीं ना कहीं एक शुभ समाचार जे आई हवाई जहाज दरभंगा से देश के 3 प्रमुख शहर में जा रहा अछि और एकर सबसे बड़का फायदा आवा वाला दिन में पर्यटन इंडस्ट्री के मिलऽ वाला है। अखन कोनो आदमी कोनो इच्छा जतबै छै कि अहिल्या स्थान कतऽ छै, केना दर्शन होतै, जनकपुर जाएंगे तो जनकपुर से अहिल्या स्थान आकर दर्शन करके हम लोग कैसे पटना आ सकते हैं। कखनो कखनो बाहरी लोग पूछै छै कि बात जे केना हम एहि जनकपुर अहिल्या स्थान पुनौरा धाम के दर्शन करब। रोसड़ा के विधायक बनेंगे उदयनाचार्य जी के धरती करियर। हे आचार्य नमोस्तुभ्यम सर्वशास्त्र विशारद। हम महान न्यायिक सनातन संस्कृति के रक्षा के निहार, जिनका स्तुति से साक्षात भगवान जगन्नाथ के द्वार खुज गेल, वही महान विभूति उदयनाचार्य के धरती से अबै छी। आज जे संस्कृति के रक्षा कलक, आगे क्षेत्र के प्रतिनिधि यदि संस्कृत में शपथ ले तई ई विमान ई बेईमानी हुई, ताही लेल हम विधानसभा में संस्कृत भाषा में शपथ लेलहुँ। आइ ई मंच के माध्यम से हम अहाँ समस्त लोग के विश्वास दियाबै छी जे हम मिथिला मैथिली के रक्षा सड़क से ल सदन तक जे करे पड़त हम सब करब। हमरा सनक लोग बाजार सम्मानित केला, ए लेल हम अहाँके अपन समस्त क्षेत्रवासी के तरफ से आभार व्यक्त करै छी, आभार व्यक्त करै। पढ़ना भी मेरे लिए थोड़ा दिक्कत तलब होगा, लेकिन इसे सुन करके अच्छा लगता है और समझ भी जाता हूं कि क्या कहा गया, क्या नहीं कहा गया, क्या भाव था। अच्छा लगा मुझे आज का ये समारोह। समारोह में उपस्थित बिहार सरकार के माननीय मंत्री जी, जिनका उद्बोधन अभी हम सब ने सुना, अनुमति लेके जा चुके हैं। हुए हम सब सम्मानित हुए, पूरा मिथिला जगत सम्मानित हुए। जहाँ विद्या का सम्मान होता है, जहाँ कला का सम्मान होता है, जहाँ व्यक्ति का सम्मान होता है, जहाँ लोक का सम्मान होता है, वहाँ देवताओं का वास होता है, वहाँ देवताओं का वास होता है। इस कार्यक्रम को अनवरत रूप से जो लोग चला रहे हैं, आदरणीय बैजू बाबू, विनोद चौधरी जी, संस्था किसी कार्यक्रम को चलाती रहे निर्बाध रूप से, अपने आप में बहुत ही गौरव का विषय है, प्रतिष्ठा का विषय है, बहुत सम्मान का विषय है। ये सिद्ध करता है कि कितना संघर्ष, कितना उतार चढ़ाव किसी सामाजिक संस्था को रहा होगा, कैसी परिस्थितियां आई होंगी, किस तरह के संकट आए होंगे, आपातकाल रहा होगा, आर्थिक भी आया होगा, सामाजिक भी आया होगा, व्यवधान हर तरह का आया होगा। उन व्यवधानों के बीच में इस पताका को जीवित रखना, मिथिला के इस धर्मशास्त्र को जीवित रखना, इस मिथिला की पवित्र धरती पर, पूज्य धरती पर इसकी कंटिन्यूटी को बनाए रखना अपने आप में बहुत ही सम्मान का विषय है, निश्चित रूप से गौरव का विषय है। हम ये जानते हैं, इस बात को समझते हैं, ये सूत्र हैं जो पूरे समाज को एक में पिरोते हैं, उस कड़ियों को पिरोते हैं, उनको बांधते हैं, उनका ताना बाना और रचना करते हैं, सृजन करते हैं। एक भी धन्यवाद देता हूँ संस्था को चलाने के लिए आदरणीय बैजू बाबू को और इसके अध्यक्ष विनोद चौधरी जी को। हम सब जानते हैं स्वामी विवेकानंद जी का कितना योगदान रहा है भारत की एकता, भारत की अखंडता, भारत के गौरव, भारत की श्रेष्ठता को विदेशों तक प्रमाणित करने में। और उनका एक वाक्य था कि जो देश ये संस्कार, ये लोकगीति, इस मिथिला संस्कृति को सुदृढ़ बनाते हैं और बनाते रहेंगे, मेरा अपना विश्वास है। और शायद इसीलिए ये संस्थान पूज्य है, योग्य है, श्रेष्ठ है, जो इसको बढ़ाता जा रहा है और इस काम को कर रचना अछि, अवहट्ठ अपभ्रंश में सेहो हुनक रचना अछि और देशज भाषा में सेहो विद्यापति के रचना अछि। विद्यापति कोनो एक विशेष विद्वान नहीं छलाह, वस्तुतः ओ विद्या के प्रति छलाह। कीर्तिलता, कीर्ति पताका, शैव सर्वस्व सार, वर्ष कृत्य, गया पत्तनक, दुर्गा भक्त तरंगिणी आदि ततेक ग्रंथ हुनक छनि जाहिमे विविध विषय